हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। मोनक बातमे एक बेर फेर गप हैत देशक सफलता सभक, देशवासी लोकनिक उपलब्धि सभक। पछिला किछु सप्ताह सभमे खेल हो, विज्ञान हो अथवा संस्कृति, बहुत किछु एहन भेल अछि जाहि पर प्रत्येक भारतवासीकेँ गर्व छनि। एखन हालहिमे शुभांशु शुक्लाक अंतरिक्षसँ वापसीकेँ लऽ कऽ देशमे बहुत चर्चा भेल। जहिना शुभांशु धरती पर सुरक्षित उतरला, लोक उछलि पड़ला, सभक मोनमे प्रसन्नताक लहरि दौड़ि गेल। सम्पूर्ण देश गौरवसँ भरि गेल। हमरा मोन अछि जखन अगस्त 2023 मे चंद्रयान 3 केर सफल लैंडिंग भेल छल, तखन देशमे एकटा नव माहौल बनल। विज्ञानके लऽ कऽ, अंतरिक्षके लऽ कऽ बच्चा सभमे एकटा नव जिज्ञासा सेहो जागल। आब छोट छोट नेना सब कहैत अछि जे हमहूँ अंतरिक्षमे जायब, हमहूँ चान पर उतरब, स्पेस साइंटिस्ट बनब। संगी लोकनि, अहाँ सब इंस्पायर मानक अभियानक नाम सुनने हैब। ई धिया-पुताक इनोवेशनकेँ बढ़ावा देबाक अभियान अछि। एहिमे प्रत्येक स्कूलसँ 5 बच्चा चुनल जाइत अछि। प्रत्येक बच्चा एकटा नव आइडिया लऽ कऽ अबैत अछि। एहिसँ एखन धरि लाखों बच्चा जुड़ि चुकल अछि आ चंद्रयान 3 केर बाद तँ एकर संख्या दुगुना भऽ गेल अछि। देशमे स्पेस स्टार्टअप्स सेहो तीव्रतासँ बढ़ि रहल अछि। 5 बरख पहिने 50सँ कम स्टार्टअप छल, आइ 200सँ बेसी भऽ गेल अछि मात्र स्पेस सेक्टरमे। संगी लोकनि, अगिला मास 23 अगस्तकेँ नेशनल स्पेस डे अछि। अहाँ सब एकरा कोना मनायब से कोनो नव आइडिया अछि की? हमरा नमो ऐप पर अवश्य मैसेज पठायब। संगी लोकनि, 21म शताब्दीक भारतमे आइ विज्ञान एकटा नव ऊर्जाक संग आगाँ बढ़ि रहल अछि। किछु दिन पहिने हमर छात्र सब अंतर्राष्ट्रीय रसायन ओलंपियाडमे मेडल जितला अछि। देवेश पंकज, संदीप कुची, देवदत्त प्रियदर्शी आ उज्ज्वल केसरी ई चारू भारतक नाम रोशन केलनि अछि। गणितक दुनियामे सेहो भारत अपन परिचितिकेँ आर मजगूत केलक अछि। ऑस्ट्रेलियामे संपन्न अंतर्राष्ट्रीय गणित ओलंपियाडमे हमर छात्र लोकनि 3 गोल्ड, 2 सिल्वर आ 1 ब्रॉन्ज पदक प्राप्त केलनि अछि। मित्र लोकनि, अगिला मास मुंबईमे एस्ट्रोनॉमी आ एस्ट्रोफिजिक्स ओलंपियाड होबय जा रहल अछि। एहिमे 60सँ बेसी देश सभक छात्र औताह, वैज्ञानिक सेहो औताह। ई एखन धरिक सबसँ पैघ ओलंपियाड हैत। एक तरहें देखी तऽ भारत आब ओलंपिक आ ओलंपियाड दुनू लेल आगाँ बढ़ि रहल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, हमरा सबकेँ गौरवसँ भरि देबऽवला एकटा आर खबरि आयल अछि यूनेस्कोसँ। यूनेस्को 12 मराठा किला सबकेँ वर्ल्ड हेरिटेज साइट्स के रूपमे मान्यता देलक अछि। 11 किला महाराष्ट्रमे, 1 किला तमिलनाडुमे। प्रत्येक किलासँ इतिहासक एक एक पन्ना जुड़ल अछि। प्रत्येक पाथर एकटा ऐतिहासिक घटनाक गवाह अछि। सल्हेरक किला, जतय मुगल सभक पराजय भेल छल। शिवनेरी, जतय छत्रपति शिवाजी महाराजक जन्म भेल। किला एहन जकरा दुश्मन भेदि नहि सकय। खांदेरीक किला, समुद्रक बीच बनल अद्भुत किला। दुश्मन हुनका रोकऽ चाहैत छल, मुदा शिवाजी महाराज असंभवकेँ संभव कऽ कऽ देखा देलनि। प्रतापगढ़क किला, जतय अफजल खान पर विजय भेल, ओहि गाथाक गूंज आइयो किलाक देवालमे समायल अछि। विजय दुर्ग, जाहिमे गुप्त सुरंग सब छल, छत्रपति शिवाजी महाराजक दूरदर्शिताक प्रमाण एहि किलामे भेटैत अछि। हम किछु बरख पहिने रायगढ़क भ्रमण केने छलहुँ। छत्रपति शिवाजी महाराजक प्रतिमाक सोझाँ नमन केने छलहुँ। ई अनुभव जीवन भरि हमरा संग रहत। संगी लोकनि, देशक आर भाग सबमे सेहो एहने अद्भुत किला सब अछि जे आक्रमण झेललक, खराब मौसमक मारि झेललक, मुदा आत्मसम्मानकेँ कहियो झुकऽ नहि देलक। राजस्थानक चित्तौड़गढ़क किला, कुंभलगढ़ किला, रणथंभौर किला, आमेर किला, जैसलमेरक किला तँ विश्व प्रसिद्ध अछि। कर्नाटकमे गुलबर्गाक किला सेहो बहुत पैघ अछि। चित्रदुर्गक किलाक विशालता सेहो अहाँ सबकेँ आश्चर्यसँ भरि देत जे ओहि समयमे ई किला बनल कोना हैत। संगी लोकनि, उत्तर प्रदेशक बांदामे अछि कालिंजर किला। महमूद गजनबी अनेक बेर एहि किला पर हमला केलक आ सब बेर असफल रहल। बुंदेलखंडमे एहन अनेक किला अछि: ग्वालियर, झांसी, दतिया, अजयगढ़, गढ़कुंडार, चंदेरी। ई किला सब मात्र पजेबा पाथर नहि अछि, ई हमरा सभक संस्कृतिक प्रतीक अछि। संस्कार आ स्वाभिमान आइयो एहि किला सभक ऊँच ऊँच देवाल सभसँ हुलकी मारैत अछि। हम समस्त देशवासी लोकनिसँ आग्रह करैत छी, एहि किला सभक यात्रा करथि, अपन इतिहासकेँ जानथि, गौरवक अनुभव करथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, अहाँ सब कल्पना करू, एकदम भोरक समय, बिहारक मुजफ्फरपुर शहर, तारीख अछि 11 अगस्त 1908। सब गली, सब चौक, सब हलचल ओहि समय जेना थमि गेल छल। लोकसभक आँखिमे नोर छल, मुदा हृदय सभमे ज्वाला छल। लोकसभ जेलकेँ घेर लेने छलाह, जतय एकटा 18 बरखक युवक अंग्रेजक विरुद्ध अपन देश प्रेम व्यक्त करबाक मूल्य चुका रहल छलाह। जेलक भीतर अंग्रेज अफसर एकटा युवाकेँ फांसी देबाक तैयारी कऽ रहल छल। ओहि युवकक मुँह पर भय नहि छल, अपितु गौरवसँ भरल छल। ओ गौरव जे देश लेल मरऽ मिटऽ बला सबकेँ होइत अछि। ओ वीर, ओ साहसी युवा छलाह खुदीराम बोस। मात्र 18 बरखक उमेरमे ओ ओहन साहस देखौलनि जे सम्पूर्ण देशकेँ झकझोरि देलक। तखन अखबार सब सेहो लिखलक, खुदीराम बोस जखन फांसीक फंदा दिस बढ़ला तऽ हुनक मुँह पर मुस्की छल। एहने अनगनती बलिदान सभक बाद, शताब्दीक तपस्याक बाद हमरा सबकेँ आजादी भेटल। देशक दीवाना सब अपन शोणितसँ आजादीक आंदोलनकेँ पटौने छलाह। संगी लोकनि, अगस्त मास तैँ तऽ क्रांतिक मास अछि। 1 अगस्तकेँ लोकमान्य बाल गंगाधर तिलकक पुण्यतिथि होइत अछि। एहि मास 8 अगस्तकेँ गांधीजीक नेतृत्वमे भारत छोड़ो आंदोलन के आरंभ भेल छल। तखन अबैत अछि 15 अगस्त, हमर स्वतंत्रता दिवस। हम अपन स्वतंत्रता सेनानी सबके मोन पाड़ैत छी, हुनकासँ प्रेरणा पबैत छी। मुदा संगी लोकनि, हमरा सभक आजादीक संग देशक बंटवाराक टीस सेहो जुड़ल अछि। तेँ हमरा लोकनि 14 अगस्तकेँ विभाजन विभीषिका स्मृति दिवस के रूपमे मनबैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, 7 अगस्त 1905केँ एकटा आर क्रांतिक आरंभ भेल छल। स्वदेशी आंदोलन स्थानीय उत्पाद सब आ विशेष कऽ हैंडलूमकेँ एकटा नव ऊर्जा देने छल। एहि स्मृतिमे देश प्रत्येक बरख 7 अगस्तकेँ नेशनल हैंडलूम डे मनबैत अछि। एहि साल 7 अगस्तकेँ नेशनल हैंडलूम डे केर 10 बरख पूरा भऽ रहल अछि। आजादीक लड़ाईक समय जेना हमर खादी आजादीक आंदोलनकेँ नव ताकति देने छल, ओहिना आइ जखन देश विकसित भारत बनबा लेल डेग आगाँ बढ़ा रहल अछि तँ टेक्सटाइल सेक्टर देशक ताकति बनि रहल अछि। एहि 10 बरखमे देशक भिन्न भिन्न भागमे एहि सेक्टरसँ जुड़ल लाखों लोकसभ सफलताक अनेक गाथा सभ लिखलनि अछि। महाराष्ट्रक पैठण गामक कविता धवले पहिने एकटा छोट सन कोठलीमे काज करैत छली। ने स्थान छल आ ने सुविधा। सरकारसँ मदति भेटल, आब हुनकर हुनर उड़ान भरि रहल अछि। ओ 3 गुना बेसी कमा रहल छथि। स्वयं अपन बनाओल पैठणी साड़ी बेचि रहल छथि। उड़ीसाक मयूरभंजमे सेहो सफलताक एहने कथा अछि। एतय 650सँ बेसी आदिवासी महिला लोकनि संथाली साड़ीकेँ फेरसँ जीवित केलनि अछि। आब ई महिला सब प्रत्येक मास हजारों टाका कमा रहल छथि। ई मात्र कपड़े नहि बना रहल छथि, अपन परिचिति गढ़ि रहल छथि। बिहारक नालंदासँ नवीन कुमारक उपलब्धि सेहो प्रेरणादायक अछि। हुनक परिवार पीढ़ीसँ एहि काजसँ जुड़ल अछि। मुदा सबसँ नीक बात ई जे हुनकर परिवार आब एहि क्षेत्रमे आधुनिकताक सेहो समावेश केलक अछि। आब हुनकर बच्चा सब हैंडलूम टेक्नोलॉजीक पढ़ाई कऽ रहल छथि, पैघ ब्रांड्समे काज कऽ रहल छथि। ई परिवर्तन मात्र एकहि परिवारक नहि अछि, ई लगपासक अनेक परिवार सबकेँ आगाँ बढ़ा रहल अछि। संगी लोकनि, टेक्सटाइल भारतक मात्र एकटा सेक्टर नहि अछि, ई हमर सभक सांस्कृतिक विविधताक उदाहरण अछि। आइ टेक्सटाइल आ एपरल मार्केट बहुत तेजीसँ बढ़ि रहल अछि आ एहि विकासक सभसँ सुन्दर गप ई अछि जे गाम सभक महिला लोकनि, शहर सभक डिजाइनर, बुजुर्ग बुनकर आ स्टार्टअप आरम्भ करयवला हमर युवा सभ मिलि कऽ एकरा आगाँ बढ़ा रहल छथि। आइ भारतमे 3000सँ बेसी टेक्सटाइल स्टार्टअप सक्रिय अछि। कतेको स्टार्टअप्स भारतक हैंडलूम परिचितिकेँ विश्वक ऊँचास देलक अछि। संगी लोकनि, 2047 केर विकसित भारतक बाट आत्मनिर्भरतासँ भऽ कऽ निकसैत अछि आ आत्मनिर्भर भारत केर सभसँ पैघ आधार अछि वोकल फॉर लोकल। जे वस्तु भारतमे बनल होय, जकरा बनेबामे कोनो भारतीयक पसेना बहल होय, सएह कीनथि आ वएह बेचथि। इएह हमरा लोकनिक संकल्प हेबाक चाही। हमर प्रिय देशवासी लोकनि, भारतक विविधताक सभसँ सुन्दर झलकी हमर सभक लोकगीत आ परम्परा सभमे भेटैत अछि आ एकरे हिस्सा होइत अछि हमर सभक भजन आ हमर सभक कीर्तन। मुदा की अहाँ सब कहियो सुनने छी जे कीर्तनक माध्यमे फॉरेस्ट फायरक प्रति लोकसभकेँ जागरूक कयल जाय? संभवतः अहाँ सबकेँ विश्वास नहि होय, मुदा उड़ीसाक क्योंझर जिलामे एकटा अद्भुत काज भऽ रहल अछि। एतय राधा कृष्ण संकीर्तन मंडली नामक एकटा टोली अछि। भक्तिक संग संग ई टोली आइ पर्यावरण संरक्षणक सेहो मंत्र जपि रहल अछि। एहि डेगक प्रेरणा छथि प्रमिला प्रधान जी। जंगल आ पर्यावरणक रक्षा लेल ओ पारंपरिक गीत सबमे नव बोल जोड़लनि, नव संदेश जोड़लनि। हुनक टोली गाम गाम गेल। गीत सभक माध्यमसँ लोक सबकेँ बुझौलनि जे जंगलमे लगयवला आगिसँ कतेक नुकसान होइत अछि। ई उदाहरण मोन पाड़ैत अछि जे हमर सभक लोक परंपरा सब कोनो बीतल युगक वस्तु नहि अछि। एहिमे आइयो समाजकेँ दिशा देबाक शक्ति अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, भारतक संस्कृतिक बहुत पैघ आधार हमरा सभक पाबनि आ परंपरा सभ अछि। मुदा हमर संस्कृतिक जीवंतताक एकटा आर पक्ष अछि। ई पक्ष अछि अपन वर्तमान आ इतिहासकेँ डॉक्यूमेंट करैत रहब। हमर सभक असली ताकति ओ ज्ञान अछि जकरा सदियोसँ पांडुलिपि सभक रूपमे सहेजल गेल अछि। एहि पांडुलिपि सबमे विज्ञान अछि, चिकित्साक पद्धति अछि, संगीत अछि, दर्शन अछि आ सभसँ पैघ गप जे ओ सोच अछि जे मानवताक भविष्यकेँ उज्ज्वल बना सकैत अछि। संगी लोकनि, एहि असाधारण ज्ञानकेँ, एहि विरासतकेँ सहेजनाइ हमरा सभक उत्तरदायित्व अछि। हमर देशमे प्रत्येक कालखंडमे किछु एहन लोक सब भेल छथि जे एकरा अपन साधना बना लेलनि। एहने एकटा प्रेरणादायक व्यक्तित्व छथि मणिमारन जी, जे तमिलनाडुक तंजावुरसँ छथि। हुनका लगलनि जे यदि आजुक पीढ़ी तमिल पांडुलिपि सब पढ़ब नहि सीखत तऽ आबयवला समयमे ई अनमोल धरोहर हेरा जायत। तेँ ओ साँझक कक्षा आरम्भ केला, जतय छात्र, नौकरिहारा युवा, शोधकर्ता सब एतय आबि कऽ सीखऽ लगला। मणिमारन जी लोक सबकेँ सिखौलनि जे तमिल सुवादियाल अर्थात पाम लीफ मैन्युस्क्रिप्ट सबकेँ पढ़बाक आ बुझबाक विधि की होइत अछि। आइ अनेक प्रयास सबसँ अनेक छात्र एहि विधामे पारंगत भऽ चुकल छथि। किछु छात्र सब तऽ एहि पांडुलिपि सभक आधार पर पारंपरिक मेडिसिन सिस्टम पर शोध सेहो आरम्भ कऽ देलनि अछि। मित्र लोकनि, सोचू यदि एहन प्रयास देश भरिमे हो तऽ हमर सभक पुरातन ज्ञान मात्र देवालमे बन्न नहि रहत, ओ नव पीढ़ीक चेतनाक हिस्सा बनि जायत। एहि सोचसँ प्रेरित भऽ कऽ भारत सरकार एहि बरख बजटमे एकटा ऐतिहासिक डेगक घोषणा केलक अछि, ज्ञान भारतम मिशन। एहि मिशनक अंतर्गत प्राचीन पांडुलिपि सबकेँ डिजिटाइज कयल जायत। फेर एकटा नेशनल डिजिटल रिपोजिटरी बनाओल जायत, जतय दुनिया भरिक छात्र, शोधकर्ता भारतक ज्ञान परंपरासँ जुड़ि सकता। हमर सेहो अहाँ सबसँ आग्रह अछि जे यदि अहाँ सब कोनो एहन प्रयाससँ जुड़ल छी अथवा जुड़ऽ चाहैत छी तऽ माई गॉव वा संस्कृति मंत्रालयसँ अवश्य संपर्क करी, किएक तऽ ई मात्र पांडुलिपि सब नहि अछि, ई भारतक आत्माक ओ अध्याय अछि जकरा हमरा सबकेँ आबयवला पीढ़ी सभकेँ पढ़ेबाक अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, यदि अहाँ सभसँ पूछल जाय जे अहाँ सभक लग पासमे कतेक तरहक पक्षी अछि, चिड़िया अछि, तऽ अहाँ की कहबै? संभवतः इएह जे हमरा तऽ नित्य 5-6 पक्षी देखाइए जाइत अछि वा चिड़िया देखाइए जाइत अछि। किछु चिन्हल जानल होइत अछि, कोनो अनजान, मुदा ई जननाइ बहुत मनलग्गू होइत अछि जे हमरा सभक आसपास पक्षी सभक कोन कोन प्रजाति रहैत अछि। हालहिमे एकटा एहने सनगर प्रयास भेल अछि। स्थान अछि असमक काजीरंगा नेशनल पार्क। ओना तऽ ई क्षेत्र अपन गेंडा लेल प्रसिद्ध अछि, मुदा एहि बेर चर्चाक विषय बनल अछि एतुका घासक मैदान आ ओहिमे रहयवला चिड़िया सब। एतय पहिल बेर ग्रासलैंड बर्ड सेंसस भेल अछि। अहाँ सबकेँ जानि कऽ प्रसन्नता हैत जे सेंसस केर कारणे पक्षी सभक 40सँ बेसी प्रजाति सभक पहिचान भेल अछि। एहिमे अनेको दुर्लभ पक्षी सब अछि। अहाँ सोचि रहल हैब जे एतेक पक्षी कोना पहचानमे आयल। एहिमे टेक्नोलॉजी कमाल केलक। सेंसस केनिहार टीम आवाज रिकॉर्ड करयवला यंत्र लगौलनि, फेर कंप्यूटरसँ ओहि आवाजक विश्लेषण कयल, एआई केर उपयोग कयल। मात्र आवाजेसँ पक्षी सभक पहिचान भऽ गेल, सेहो बिना ओकरा डिस्टर्ब केने। सोचू, टेक्नोलॉजी आ संवेदनशीलता जखन एक संग अबैत अछि तँ प्रकृतिकेँ बुझनाइ कतेक आसान आ गहीँर भऽ जाइत अछि। हमरा सबकेँ एहन प्रयास सबकेँ बढ़ावा देबाक चाही जाहिसँ हमसब अपन जैव विविधताकेँ चिन्हि सकी आ अगिला पीढ़ीकेँ सेहो एहिसँ जोड़ि सकी। हमर प्रिय देशवासी लोकनि, कखनो कखनो सबसँ पैघ इजोत ओतहिसँ फूटैत अछि जतय अन्हार सबसँ बेसी घेरने रहैत अछि। एहने एकटा उदाहरण अछि झारखंडक गुमला जिलाक। एकटा समय छल जखन ई क्षेत्र माओवादी हिंसाक लेल जानल जाइत छल। बासिया ब्लॉकक गाम वीरान भऽ रहल छल। लोकसभ डरक वातावरणमे जीवैत छलाह। रोजगारक कोनो संभावना नजरि नहि अबैत छल। जमीन खाली पड़ल छल आ नवयुवक सब पलायन कऽ रहल छलाह। मुदा तखन परिवर्तनक एकटा बहुते शांत आ धैर्यसँ भरल शुरुआत भेल। ओम प्रकाश साहूजी नामक एकटा युवक हिंसाक बाट छोड़ि देला। ओ माछ पोसब आरम्भ केला। तकर बाद अपना सन अनेको संगी सबकेँ सेहो एकरा लेल प्रेरित केलनि। हुनक एहि प्रयासक असरि सेहो भेल। जे पहिने बंदूक पकड़ने छलाह से आब माछ पकड़यवला जाल पकड़ने छथि। संगी लोकनि, ओम प्रकाश साहूजीक शुरुआत सहज नहि छल। विरोध भेल, धमकी सेहो भेटल, मुदा हौस नहि टूटल। जखन प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आयल तऽ हुनका नव ताकति भेटलनि। सरकारसँ प्रशिक्षण भेटलनि, पोखरि बनेबामे मदति भेटलनि आ देखैत देखैत गुमलामे मत्स्य क्रांतिक सूत्रपात भऽ गेल। आइ बासिया ब्लॉकक 150सँ बेसी परिवार माछ पालनसँ जुड़ि चुकल अछि। कतेको तऽ एहन लोक छथि जे कहियो नक्सली संगठनमे छलाह, आब ओ गामेमे सम्मानसँ जीवन जीवि रहल छथि आ दोसरकेँ रोजगार दऽ रहल छथि। गुमलाक ई यात्रा हमरा लोकनिकेँ सिखबैत अछि, यदि बाट सही होय आ मोनमे भरोस होय तऽ सबसँ कठिन परिस्थितिमे सेहो विकासक दीप जरि सकैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, की अहाँ सब जनैत छी जे ओलंपिक केर बाद सबसँ पैघ खेल आयोजन कोन होइत अछि? एकर उत्तर अछि world police and fire games. विश्व भरि केर पुलिसकर्मी, फायर फाइटर्स, सिक्योरिटीसँ जुड़ल लोक, हुनका सभक बीच होबयवला स्पोर्ट्स टूर्नामेंट। एहि बेर ई टूर्नामेंट अमेरिकामे भेल आ एहिमे भारत इतिहास रचि देलक। भारत लगभग लगभग 600 मेडल जीतलक। 71 देश सभमे सँ हमरा लोकनि टॉप 3 मे पहुँचलहुँ। ओहि वर्दीधारी सभक मेहनति रंग अनलक जे दिन राति देश लेल ठाढ़ रहैत छथि। हमर ई संगी सब आब खेलक मैदानमे सेहो झंडा बुलंद कऽ रहला अछि। हम समस्त खिलाड़ी आ कोचिंग टीमकेँ बधाई दैत छी। ओना अहाँ सब लेल ई जानब दिलचस्प हैत जे 2029 मे ई गेम्स भारत मे हैत। विश्व भरिक खेलाड़ी सब हमर देश औता, हम हुनका भारतक अतिथि सत्कार देखायब, अपन खेल संस्कृति सँ परिचित करायब। संगी लोकनि, विगत दिन हमरा कतेको युवा एथलीट्स आ हुनक माता-पिताक संदेश भेटल अछि। एहिमे खेलो भारत नीति 2025 केर खूब प्रशंसा कयल गेल अछि। एहि नीतिक लक्ष्य स्पष्ट अछि, भारतकेँ स्पोर्टिंग सुपर पावर बनेनाइ। गाम, गरीब आ बेटी एहि नीतिक प्राथमिकता अछि। स्कूल आ कॉलेज आब खेलकेँ दिनचर्याक जिनगीक हिस्सा बनायत। खेल सभसँ जुड़ल स्टार्टअप्स, खाहे ओ स्पोर्ट्स मैनेजमेंट होय वा मैन्युफैक्चरिंगसँ जुड़ल होय, हुनका सभ तरहक मदति कयल जायत। सोचू, जखन देशक युवा स्वयं केर बनाओल रैकेट, बैट आ बॉल केर संग खेलायत तऽ आत्मनिर्भरताक मिशनकेँ कतेक बेसी ताकति भेटत। संगी लोकनि, खेल टीम स्पिरिट उत्पन्न करैत अछि। ई फिटनेस, आत्मविश्वास आ एकटा मजगूत भारतक निर्माणक बाट अछि। तेँ खूब खेलाउ, खूब फुलाउ। हमर प्रिय देशवासी लोकनि, किछु लोककेँ कखनो-कखनो कोनो काज असंभव सन लगैत छनि। लगैत अछि जे की ई सेहो भऽ पाओत? मुदा जखन देश एक सोच पर एक संग आबि जाय तऽ असंभव सेहो संभव भऽ जाइत अछि। स्वच्छ भारत मिशन एकर सभसँ पैघ उदाहरण अछि। शीघ्रे एहि मिशनक 11 बरख पूर्ण हैत, मुदा एकर ताकति आ एकर आवश्यकता आइयो ओहने अछि। एहि 11 बरख मे स्वच्छ भारत मिशन एकटा जन आंदोलन बनि गेल अछि। लोक एकरा अपन कर्तव्य मानैत छथि आ यैह तऽ असली जन भागीदारी अछि। मित्र लोकनि, प्रत्येक बरख होबयवला स्वच्छ सर्वेक्षण एहि भावनाकेँ आर बढ़ौलक अछि। एहि साल देशमे 4500 सँ बेसी शहर आ कस्बा एहिसँ जुड़ल। 15 करोड़सँ बेसी लोकसभ एहिमे भाग लेलनि। ई कोनो सामान्य संख्या नहि अछि, ई स्वच्छ भारतक आवाज अछि। संगी लोकनि, स्वच्छताकेँ लऽ कऽ हमरा लोकनिक शहर आ कस्बा अपन आवश्यकता आ वातावरणक हिसाबसँ भिन्न-भिन्न ढंगसँ काज कऽ रहल अछि आ एकर प्रभाव मात्र एहि शहरे धरि नहि अछि, सम्पूर्ण देश एहि तरीकाकेँ अपना रहल अछि। उत्तराखंडक कीर्तिनगरक लोकसभ पहाड़ सभमे वेस्ट मैनेजमेंट केर नव उदाहरण कायम कऽ रहल छथि। एहिना बेंगलुरुमे टेक्नोलॉजीसँ ऑर्गेनिक वेस्ट मैनेजमेंटक काज भऽ रहल अछि। अरुणाचलमे एकटा छोट सन शहर रोइंग अछि। एक समय छल जखन एतय लोकसभक स्वास्थ्यक सोझाँ वेस्ट मैनेजमेंट बहुत पैघ चुनौती छल। एतुका लोकसभ एकर जिम्मेदारी लेलनि। ग्रीन रोइंग इनिशिएटिव शुरू भेल आ फेर रिसाइकिल्ड वेस्टसँ पूरा एकटा पार्क बना देल गेल। एहिना कराडमे, विजयवाड़ामे वाटर मैनेजमेंट केर कतेको नव उदाहरण बनल अछि। अहमदाबादमे रिवर फ्रंट पर सफाई सेहो सभक ध्यान आकृष्ट केलक अछि। मित्र लोकनि, भोपालक एकटा टीमक नाम अछि सकारात्मक सोच। एहिमे 200 स्त्री सभ छथि। ई ने मात्र सफाई करैत छथि, सोच सेहो बदलैत छथि। एक संग मिलि कऽ शहरक 17 पार्क सभक सफाई केनाइ, कपड़ाक झोरी बँटनाइ, हिनका लोकनिक प्रत्येक डेग एकटा संदेश अछि। एहने प्रयास सभक कारणे भोपाल सेहो आब स्वच्छ सर्वेक्षणमे बहुत आगाँ आबि गेल अछि। लखनऊ केर गोमती नदी टीमक चर्च सेहो आवश्यक अछि। 10 बरखसँ प्रत्येक रवि बिना थकने, बिना रुकने एहि टीमक लोकसभ स्वच्छताक काजमे जुटल छथि। छत्तीसगढ़क बिल्हाक उदाहरण सेहो सनगर अछि। एतय महिला लोकनिकेँ वेस्ट मैनेजमेंटक प्रशिक्षण देल गेल आ ओ सभ मिलि कऽ शहरक चित्रे बदलि देलनि। गोवाक पणजी शहरक उदाहरण सेहो प्रेरक अछि। ओतय कचराकेँ 16 कैटेगरीमे बाँटल जाइत अछि आ एकर नेतृत्व सेहो महिले कऽ रहल छथि। पणजीकेँ तऽ राष्ट्रपति पुरस्कार सेहो भेटल अछि। संगी लोकनि, स्वच्छता मात्र एक समयक, एक दिनक काज नहि अछि। जखन हमरा लोकनि सालमे प्रत्येक दिन, प्रत्येक क्षण स्वच्छताकेँ प्राथमिकता देबै, तखने देश स्वच्छ रहि सकत। मित्र लोकनि, सावनक फुहारक मध्य देश एक बेर फेर पाबनि सभक रौनकसँ सजऽ जा रहल अछि। आइ हरियाली तीज अछि, फेर नागपंचमी आ रक्षाबंधन, फेर जन्माष्टमी, हमरा सभक नटखट कान्हाक जन्मक उत्सव। ई सब पाबनि एतऽ हमरा लोकनिक भावना सभसँ जुड़ल अछि। ई हमर प्रकृतिसँ जुड़ाव आ संतुलनक सेहो संदेश दैत अछि। अहाँ सबके एहि पावन पर्व सभक बहुत रास शुभकामना। हमर प्रिय देशवासी लोकनि, अपन विचार आ अनुभव साझा करैत रही। अगिला मास फेर भेटब देशवासी लोकनिक किछु आर नव उपलब्धि आ प्रेरणा सभक संग। अपन ध्यान राखू। बहुत बहुत धन्यवाद।